एने सुनू न बाबू कथी कहै छी हम अहाँके कहली कि से हमरा एगो स्मार्ट वॉच किन दिअ न। कथी कथी? Smart watch. Smart watch? हाँ, उ घड़ी नहीं होइया उ मोबाइल वाला घड़ी। हाँ हाँ बुझि गेलियै। कते मे छै? ओ हमरा बुझाइ छै बढ़िया वाला स्मार्ट वॉच 10-15 हजार में भ जाए है। बस वएह 10-15 हजार टका? बाप रे, मांगबो के लिए तऽ कनी कनी बेसी से मांगू न, कनी बढ़िया सामान किनू न। यहाँ प्यार ककरा से करै छियै? राम खेलन से। एहि बात के तऽ अथी होना छै ने, हमरो धन सम्पत्ति के कोनो कमी छै? हमरा हमरा सन सन 4टा राम खेलन खड़ा भए जाए आ पैसा सठबै पर लागि जेतै तैयो न सठतै। आ यहाँ 10-15 हजार के ड्रिल के लिए हमरा साथ में ई तऽ ये न सुनू न हम कथी कहै छी, अखनी ई कीन दिअ, हमर बर्थडे जे आबै छै न तऽ ओहिमे हमरा आईफोन कीन देब। कते मे भए जाइए ओ आईफोन? बढ़िया वाला की कहै छै 14 Pro Max की कहै छै 1-1.5 लाख में भऽ जेतै। हाँ ई भेल कमती में 1-1.5 लाख के रहै छै ने, कोनो जे ककरो देबे के लिए गिफ्टे देबै, यहाँ के जन्मे दिन रहतै तऽ यहाँ की याद करबै। तऽ एहन सुनू ने बाबू हम अहाँके कथी कहै छी, अखनी जाउ अहाँ पैसा लऽ के आयब, अपना सब बाजार जेबै, हेतै ने? हेतै। गेलू हम आधा घंटा 1 घंटा के भीतर में एलू। हेतै, जाउ। आबऽ लगबै तऽ हम यहाँ फोन करबै। हेतै, फोन कऽ देब। यहाँ तैयारी में रह। हेतै, तैयारी छी तऽ। बुझि लिअ जे भए गेलै। घर गेलियै एकदम जखनी कहि देलियै ने अपना पापाके हम बाबूके, तुरंत निकालि के दऽ देतै। जा जा लऽ के आउ आ तब होटल में जायब, कुछो कुछो खेबो करबै। आइ हमरा ने चिल्ली मोमो खाइके बड मन करे। अखनी जवान छी, अखनी नहि एंजॉय करबै तऽ कत कहिया करबै? ओतै जाउ। 2-4टा धिया पुता भए जेतै तऽ ई कतऽ रहतै ई चीज? से तऽ नहि रहतै। जाउ ठीक छै, जाउ अहूँ, हमहूँ जाइ छी। लिअ हेतै, हे तैयारी में रहब की? होतै। लिअ, बाय बाय। बाय बाय। नहि छियै अंगनामे? हाँ हैया छै। बाजार जाइ छियै हम, आबै छियौ बाजार से, बुझली? ए तऽ झोरा तोरा किछो नहि लेबह बाजार बाबू में? कोना गेल छै? बाबुओ ने दुआरे दिशा हेतै। ओकरो नहि ने कुछो घटल छै, नहि तऽ आबै छै बुढ़बा साँझ के कुछो तरकारियो जे लाबै छियै तऽ बुढ़बा के ओ बात नहि कहि, एकेटा के तरकारी दिए आ अपनो आरके ओना भिने कए के राखिए, नहि तऽ कहीं 2टा तरकारी पड़ि गेलो तऽ बुढ़बा जी घींच लेतो, सेहो बुझि अरे लही। ना साग देने रहियै आ करैला के तोड़ि देने रहियै आ तरकारी रहै आ दालि, से राखि देलकै उठा कऽ, कहै बाटी ननाबऽ जल्दी जल्दी, उठा कऽ राख, काल्हि दिहऽ हमरा खाइ लए। आब सुन न कहै छियौ, ओकरा जे छै से धन कमेना छै, 7 गो कंजूस मरलै तऽ असगर उ जनमल छै। से तऽ बड कना छै बुढ़बा, कम अरेज के नहि राखि देना छै, ओकर कमायल छै, ओकरा देखल नहि जाइ छै साफ नहि, पूरा ओहि छोड़ा पर नजर कड़ा केने रहै छै रमखेलना पर। जे उ ने कहुना ने करैये किछो दै नहि कुछो ने, उ की करतै अब तऽ किछो हेतै ने तऽ कहि दिअ हमरा, तऽ हम ने जेबो। आ बुढ़बा के नहि कहियै किछो। छतो ततो लए लेतियै रौद मे। कतऽ जाइ छी बाबू? बाप रे, साइकिलो रौद में। देखियै आगि से धीप गेल। कतऽ जाइ छी? बाजार जाइ छियै, काम छै। कोन काम छौ तऽ हमही केना जेबै? तू कतऽ जेबही से, तू केना एबही? बाजार हमरो जाय पड़तै। नहि जो रौद मे। चलि जेबही तऽ हम कथी लए के जेबै? अरे रौद केहन छै देखै छी, आइ काल्हि बचिए के चलऽ पड़तौ। जो ने खा लिअ, आराम करिह, तकर बाद जगह हम अथी पैसा दए दे, 20 हजार टका दए दे, हम चलि जेतौ। हम अपन चलि जेबै तऽ जेबै, नहि तऽ काम भए जेतै हमर। 20 हजार कथी करबी रे? 4 दिन पहिले और टका लेने रही, सबसँ बेसी खाँचो तोरे छ। देखै छी क्या हम की कहबो? एकटा बेटा छियै हम, हमरा नहि देतै तऽ ककरा लए धन सम्पत्ति छौ गे? सलाहे मुँह दै छौ, कहै छौ हैया ले, कहलियै तुरन्ते दए दै लए दै छौ, लेकिन रामा कठोलबा क्या कह? एकटा बात कह दे, केकरा लए रहै छै तऽ रामा कठोलबा हेतै? बाप के, हमर बाप के कमायल, तोहर दादा के कमायल सम्पत्ति छी, ओहिमे कने कने के जर करबी तब ने सुख करबी रे। अखनी जर करे वाला छियै माय गे हम, अखनी तऽ खाय खेलाय वाला छियै गे। तऽ जतबी छै अखनी तक गेलो कोनो उल्हन अपरा गेलो हमरा तरफ से से तऽ नहि एलै। तऽ तोरा तऽ जब बुझै छी हम गलत काम मे नहि जाइ छियै, नहि कोनो बात। उल्हन उपराग जे एतै कहबै का तेहने दसन मरर तेहने रामचंद्र। नहीं बुझबो ओते बात, हमरा 20,000 टका दे अखनी हमरा, से हम कहि दै छियौ तब जिया तू कतौ। की केना की करबी एकरा जे छै से देखै छी बगैर पैसा से एकरा कोनो कामे नहि छै। दारू तारू ने पिय लगलो रे। ए कहां देखै जहिया सुनिया ने दारू पियै छै तहिया काटि के गाड़ि दिया। की सुनि गेलै पट से? पियै तऽ नहि छै से मुँह सुंघै छै सब दिना। आदमियो गलत आदमी से संगतो नहि छै। ए रे ठोर मुँह कते सुखल छै। 10,000 लए लिअ। नहि हेतै 10,000 से एमे ने करतै। टके ने छै तऽ कतऽ से लाबि के देबौ? नहि छौ टका। ओतबे टका छै ओतबे लए काम कर। नहि छौ टका। रे बुढ़वा गोहाली तोहाली में तो सुने तो खून के तो खून नहीं छौ पैसा से कह न नहीं छौ बुढ़वा सुन तो खून के नहीं हमरा कपार भात कहते नहीं छौ पैसा देखी त केना करै छै चलंती घर न चलंती का जिया रे कत चल दे के बाजार बाजार में कोन चीज खाई सो तोरा अरे तोरी के और काम नहीं छै कोनो ना यार यार हैया करैला लाब लाब जे घर में दै छी पटुआ साग लोग 1 किलो लै छै 6 महीना खेते के पानि कहलको दे ओकरा करेला तरवा मरियो न जाइ छै दए मरियो न देलियै जाइ रे छै खेना सुरते न रहलै यार एकटा कम कहै छौ कतो कतो दालि दऽ दे पानि दे बेसी एकरा छाँकि कऽ ऊपरे मतलब दालि तऽ पानि के न चीज छै एक पौआ दालि एको महीना नहीं चलते तऽ खेते की लोग माने संपत्ति नाश केना करते करै होबै आ बाप छी तऽ की कहब सुधारना में बजरो न खसै छै एहन आदमी कमे तऽ मरि नहि जेतै छियै उड़बै में कमे के लागा उड़ा हम नहीं कहबै एको महीना तू जे मरि जेबही न हां तऽ सब किछो लाइ दो खाले मरि जेबै तब देखबो नहीं न करबै तब उजाड़ि दिए हे ओहिठिना एक कट्ठा बेच लेल जाओ हला करै की नहीं तऽ फेर तऽ कमेले है ने 60 छै हमरा हे केना छै ओ खेबो न करतै लोग रे, एक रत्ती चाय में चीनी बेसी भए छै तैयो बाप बाप कतऽ करै जाइ छी कहै छौ एकरा एकटा टका नहि दही टके पर धिया पुता बिगड़ै छै ए टका नहि मांगै छै अखनी टका मांगलकै पैसा मांगलियै देखै देखी तऽ केना केना बजै छौ ओहू यदि ओहिना छोड़ि दैतियौ तऽ तू रखतही संपत्ति से तऽ नहि रहितियै एते मुँह पर की हेतियै कथी पर आइ काल्हि जमाने छै तरकारी तरकारी नहि लिअ केरा छै या या मोटर वएह चलतै हे भगवान। एक महीना एखन हाथा काटि काटि रात न छ हमरा नहि सोहाइ छै केरा तऽ कथी सोहेतौ आ न उ छोड़ा खाइ छै माछ ताछ नहि ला लोगे गर्मी में माछ खाइ छै मरै छै नहि लेबै माछ हाँ। नहि लेबै जो न जी दुआर पर कहियो दलान काल 6 महीना साल भरि पर एक दिन रान्हि कऽ खा लेने तऽ ऐ। हम कहाँ कहै छी किछो न कहै छै रौद छै जेतै घर में आराम करतै गोहाली में अंगना में एते खर छौ तोहर अंगना में की बाजि रहल छै से जो तो आराम करियै जो। आरामे करै छी रे सब सुतिया चौकी पर रौद में नहि छै जाइ कऽ कतौ चल ने घर में पंखा से पंखा खोल के सुतबै छोड़ि दही ने ओकरा तऽ ओकरा की लगल अरे एकरा चटा दही एक पुड़िया नीमक जे 1.5-2 महीना नहि चललो कत केना कऽ हम की करबै बुखार उठा देबो अनूने अंगना खेबही में। अनूने आरो नहि तऽ तऽ खायब। सीमित के चीज खेबै कनिये खेबै कोनो तोरा तऽ जरूरी भरि से छै बेसी हागा जाइत हेतौ ने तऽ उनटि कऽ ताकैत अभी कहीं बेसी ने हागा गेलै खैनी खाइ छियै ने उ जे निकालै छियै तऽ सुखै लए दै छियै फेर ओहिमे चून दए कऽ आब मोलि कऽ हम खाइ की छियै करबै? ओहिना होइ छै संपत्ति जीवन जे तोरो बाप छौ ने, रे से बहुत बाप बड़ केना चलो कऽ सुन रहबै एकरा तर में जो ना तू, जो बसतै ना। लोग केना कऽ राखतै कहलियै चल चौकी पर सुत यहाँ रौद में कतऽ जेबही ए, जाइ छै घर में सुतते पंखा चलेतै तऽ मीटर उठतै उठलै ने है खाइए ने 600 टका हैं लोग के 130 टका नहि होइ छै अरे कथी लए हमरा से मुँह लगेतौ ने तऽ हम नहि ठीक से बुझबो से हम कहि दै छी लाइन सुन ना लाइने कटा दे चल जो हाँ कटे दही तऽ ले जो ना आराम करिए जो जाइ ना छियै अथी गैस सठि गेलो कि चलतो दू दिन कनिये छै 2 दिना हेतै गैस की हेतै गैस की हेतै ए दोसर चीज दए कहै छै बोझ हो बोझ डरना बोझ हो बोझ लोग हमरा फूल बाढ़ से लए जाइ छै चल तू, हैं? आ तऽ गैस ले छोड़ि ने दे। गैस ये छोड़ि। तो घर छोड़ि ने छी। दही। छोड़ि देबो गैस के हम निकाल देबो सबटा खोलि कऽ गैस नहि हेतै चाय ताय बनबऽ बापो पड़ै कमैया फूफू कमैया उनटे उपरे मे आबै छै संपत्ति रे चाय ताय बनबै छै ने तोहिटा संपत्ति कमेने छी नहि तऽ तोहरो बाप कमेलको तऽ देखा ने क्या कथा हरैज देलको एगो बाबू बड़का धनवान घरो तू सँ भए गेल कहै छी। छै। जा बड़का छोड़ि दे। धनमान वही ना होइ छै मरड़ कहबाबै जो छी ने सुतिया दलान पर बेमार छै रे रे कोपा एकरा बेमारियो जे छै कहियो चल जेतौ हमरे हाथ से नहि बेमारियो हाथ जे नहि छै से कहियो कहै छै दवाइ लाबि देबो देखी फनिये उठै छै ओहू से हमरा कोन बेमारी छै रे हमरा कोन बेमारी छै रे कहियो ने एकटा गोटी खाइ एकटा छै गोटी नहि खाइ छै जो अथी लागे पैसा ला 10,000 दए दी गो नहि कते हेतै ओहिसँ। नहि तऽ कते जोर से रे रस से बज न रे 20,000 दिअ पड़तै बाबू हम गछना छियै एकटा साथी के गो ठीक छै 10,000 आइ ओकरा समस्या छै पैसे खातिर बाजार जाइ छै साथी के पैसे माय छै, उठबै लए जाइ छै पैसे जाइ छै लाबै पैसा लए नहि छै घर में रे पैसे उठबऽ जाइ छै देखे 10,000 लए काम हॉस्पिटल में भरना छै ओकर माय एहन समय पर नहि सम्हारि देबै तऽ साथी कथी के छी 10,000 ताबे लेना ताबे जाइ छै 10,000 लए ले। कहियो बाबू गेल छै बाजार लाबै लए तऽ लाबि कऽ दै छौ ने घर में रहती तऽ देतियो ने वही फेर खातिर जोर से जाइ छै बजे सुनतो बुढ़वा तो उराटतो तो बुझे 15,000 दए दे 15,000 नहि तऽ नहि छै 15,000 रे जाइ छै पैसे उठबै अरे लए नहि ने कपार पात रहै छै कपार पर ककरा लए राखबै कंजूसी राख ना रहै छै सबटा खानदाने भए गेल छौ मक्खी चूस सब सबटा सुनतौ ने दादा ओहो तऽ ओहो ने दिअ 15,000 छोड़ छुपै चाप ला ने झट ने जो जो ने घर जो ने। चाप चलू ने हम कथी कहै छियै कहू ने हम की कहली अहाँ त मोटरसाइकिल किनै छियै, एगो स्कूटी हमरो किन देब आब। किन रुक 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 हे रे, तो कोनो बड़का एहन बात नहीं छै, अहाँ के किन देब। ई त हमर रम खेलना जकाँ लगै छै। हां यहाँ जे जे कहबै से से हम किन देब। यहाँ यहाँ के स्कूटी किनबै ने तब हमरा के स्कूटी वाली। ई त हमरा रम खेलना जकाँ लगै छै। फेर ई लड़की के छलै पाछू में बैठल, कहैत रहै छियै जे हे रौ रामचंद्र ई छौड़ा बिगड़ल चल जाइ छौ, ककर ककर लाट। आइ तऽ अपना आँखिसँ देखलियै है। आइ हम जाकऽ कहै छियै रामचंद्राके देखी तू है तोहर दशा लिखल छौ है चिन्हरी सियाना तऽ नहि तऽ तोरा बापसँ हम भेंट करा देबो। चिन्है नहि छी तू, चल ने तू कोन बाप लग जाइ छी तू। आइ तोरा तोरा सन सन के तऽ हम अखनियो जे छै ने। बाबू देखू ने ई फोटो कते निकाल छै ने, अपना सब जे घुमै लए गेल छियै। बाप रे पार्टनर, आइ के तऽ मतलब कोनो प्रोग्राम छै जनाय के? प्रोग्राम की करबै यौ, आइ देखियौ ने एहन खुशी के दिन आ तब कोनो मतलब जे छै से मतलब नहि पैसा छै नहि कौड़ी छै, बराती आइ जेतै छौड़ा सब सोझे एकदम से रात। अहाँ जेबै बरियाती तऽ? आयरन तरे जूता तरे ई तरे हम तऽ सैंडल। हमरा एको टका पैसा नहि छै, बराती में जे जेबै एकटा पानो टा खा के जे जी रंगे न रहबै। अरे अपन हम छियै ने, चलू ने हम सैंडल लेलियै आइ, आइ लेलियै 500 टका पर। 500 टका की हैत? कहैत रहै छियै ए अपनो रे के छियै ने, बार हीरो हीरोइन जकाँ लगै छियै। तब कथी हम फोटो जे घिचेने छियै ने एकदम दामी से घिचने, हमर कैमरा बड नीक अबै है मोबाइल के। देखू ने हमर यहाँ के दुनू गोड़ा के कते केहन मिलानी छै, जेना बुझि पड़ै छै मानऽ पड़तै। यहाँ स्वर्ग के रानी हम स्वर्ग के राजा। भाई कथी भेल? 500 टका लेलियै अहाँ, 500 टका में की हैत? 500 टका में 500 टका तऽ एकटा चौक पर जेबै आइ बस खतम भए जायत। भए जेतै यौ, 2 टाका 3 टाका पान खेबै ओही में खतम। अरे भए जेतै, चलू ने ओहिमे की अलवा। ककरा नहि कहबै बर बराती में उ पार्टनर कहत उ पार्टनर कहत हमरो खिया लग में रहत, ककरा कहबै नहि खाओ। हेतै कोनो बात नहि, ठीक छै। चुप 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 बुझि गेलियै, दू दूटा छै आइ, आइयो फेर छै। ओए होए अरे पार्टनर रे बाप। हे बाबू एने सुनू ने, ई की कहै छै ई वाला जे ये ने ई फोटो एकरा फ्रेमिंग बना के तब रूम में राखबै। हम तऽ कहै छी ई फोटो रूम में सजा के राखबै। हम तऽ कहलियै अगर अथी में देखिए फेसबुक में हमर साथी सब देखतियै तऽ कहतियै यार तू बड़ी नीक लड़की सब प्यार करी। अखनी यो पार्टनर, पार्टनर यो आइ तऽ फेर देखै छियै दू दूटा के, केना करबै यौ? ई देखू ने देखू ने फेसबुक में नहि राखू बुझलियै, बाद में राखबै। करै छी दुनूटा की यौ? हम कथी कहै छियै? सोच वाला रख के प्यार करत रहे हो। बाप रे बाप, चुप चुप ई फोटो के अथी कर के राखै छी कि नुका के, नहीं हमर मोबाइल चेक करैत रहै छै हमर बहिनी। यहाँ एहिमे तऽ हद से ज्यादा एते नीक लगै छै, एते खूबसूरत लगै छै। हम कथी कहै छी ई मोबाइल जे छै ने एहि मोबाइल से बढ़िया आईफोन में एतै बुझलियै फोटो। ओ तऽ यहाँ पर यहाँ के कहलहुँ ने हम यहाँ के जन्मदिन सुनू ने बर्थडे के बाद छोड़ि दियौ हमरा, काल्हि कीन दियौ ने। काल्हि आईफोन आईफोन से नीक फोटो एतै। हां इहो से नीक फोटो एतै आ वीडियो बनेबै दुनू टिकटॉक की। एगो बाप तब तऽ कते और फ्रेंड सब भए जेतै चिन्हार सब जे हमरा तऽ बाप रे बाप। हमर बर्थडे के बाद छोड़ि दियौ, हमर बर्थडे में कुछो नहि चाही हमरा, अखनियो आईफोन कीन। काल्हि कीन दै छै आईफोन। काल्हि काल्हि वहाँ चलू तऽ दुनू गोटा गाड़ी से हम यहाँ तैयारी भए के आब चलि जेबै मार्केट आ नीटा से लए कऽ आईफोन कीन के नीटा से ओतै से बनबै लए चालू कए देब। चलू जेबै एक बढ़िया जे माल गनै छै यौ, जेबै एक बढ़िया। चलू तऽ बाप रे चलू चलू तऽ पछाड़ी से जाइ छी देखबै जोरी जोरी। चल पकड़ै छै। सुनू ने चलू आइ, चलू ने भूखो लागि गेलै। ए देखते कते टाइम भए गेल? चलू ने कतौ नाश्ता तास्ता खा के आबै छियै। देखते देखते देखियौ जेना अपनो आरके 3 घंटा भए गेलै। 3 घंटा बैठल बैठल भऽ गेल अपना, लेकिन बुझि नहि पड़लै 3 घंटा। चलू नाश्ता पानी खा के जेबै। चल चल गाड़ी कत राख लियौ? भैया ओतऽ छै गाड़ी रोड पर। रामचंद्र छियै? हँ की भेलै? तोहर की भेलै कि की नहि भेलै से हम पूछै छियौ, की नहि भेलै से न पूछही तू। तोरा कतबो कहै छियौ छौड़ाके सत्संग भए गेलै खराब, घुरि फिर तोरा छोड़े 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 पर लगल रहै छै। फेर तू हमर बातमे जवाब नहि दे, हम देख लै छियै तब कहै लए आबै छियौ। कथी देखली? अरे बाप रे बाप, जे दुनियामे नहि ककरो धिया पुता केलकै से करै छै। देखी तऽ देखी तऽ बजै छै केना, बजै छै केना। एकटा कहबो, कथी अखन तऽ कोइ नहि छै नहि दुइये बापूत ने छियै हम आँखिसँ देखलियै कथी देखलियै मोटर साइकिल पर तोहर छौड़ा पाछूमे छौड़ी आब के छलै नहि छलै बाप रे हाथ दैते छियै के चिन्ह गेलै दादा छियै कि पोता छियै गाड़ी का तऽ कहै छियौ ततेक फूकल कौ ने मरले टा छौ तोरा चिन्हलको तू तू रोड पर रही तऽ तोरा चिन्हलको तू रोकतियै नहि की रोकतै उ तऽ डर से थर थर काँपैत हेतौ जे दादा हमर देख लेलक तोरो जे गप रहै छौ ने ए कहियो ई छियै हैं फेर कहै छियै तू चुप चाप रह संग के के दुनू प्राणी बेटा के छोड़ देलही है जे है ने सेहा बजैत रहै छै कोइ हेतै नहि रहै के रहै नहि रहै आँखि कान तऽ छेबे ने करै आँखि तऽ सुझबे ने करै छै आँखिमे बजर खसल जे छै ने हमरा बेटाके दिअ डाहि दै छै आगि उठा दै छै कहियो ने हमर बेटा एहन चालि छिछा छै सिखना हैं आ तकरा बाद केहन केहन एको बेर लोग नहि कहै छै खाइत पियैत उठैत बैठैत सुतैत कखनो नहि एकरा सहै छै जेहा ने सेहा बजैत रहतौ एहि दिनसँ जे हमरा बेटाके बार हर निकलबही तू आखिर से की देखबही हमर काम अंगनामे लगा देबै हम खाय पिए के बजर खसा रे एकरा मुँह बंद न कर जो ना आगना जो ना एकटा बात कह तऽ तोहूँ बाप के रही एकेटा बेटा आ हमहूँ एकेटा एके भाय आ हमरो एकेटा बेटा आ तै पर जे तू लगल रहै छी हरदम छौड़ा छर छै अब उ हेतै कि नहि हेतै तोरा एक सुझै छौ हेरो हमर प्रतिष्ठा डूबल जाइए तोरा के की बुझबही अपना से डूबै छै एते हल्ला जे करै छी तू के के सब देखलक बाप के दुनिया में की करतो आ नहि करतो तोहर बेटा हमरा नहि बलो से बल लगल रहतो लगल रहतो लगल रहतो कतऽ गेलै रे बाप रे एतेक हवा देखी दशा देखी भनसा भेल छौ तऽ खिया नहि दही माय गे पानि लागल ओटा कतऽ गेलै रे आ बड़का मोबाइल दए दही संगमे के तऽ मोबाइल के ने चलबै छै खूब चलबै छौ बड़ नीक लगै छौ तोहर बेटा बड़ी नीक खूब काम कर बाबू हम कहबो खानदानमे कोइ चले ना छौ बड़का हैं बाप रे बाप रे रे तोहाँ तऽ की करबही जुगमे भूर करबही तू रामचंद्रा के हमार की लेबै लगल रहल लगल हम तऽ हे 4 दिन का मेहमान केना छी तू हर बगल छिड़ियाइत रहै छी बितियाइत रहै ए तो ईंटा बुझै छी ना हम चलि जाइ छियौ आ नहि काशी प्रयाग जो मे हम तोरा के बाबाजी पकड़ के राखना छौ जे भी तऽ ओहो भए ने जो आ जो ने भाड़ा किराया सब दै छौ चारू धाम क्या या हेरो हम जा लगबै तऽ तोरा भाड़ा किराया नहि अहिना पूछबौ करैत रहै छै दुआर पर बैठल रहै छै अथी गलती केहन केना छौ उड़ि गेलौ से बात तऽ तू बुझही कोन गलती केना छै कथी केना छियै चोरी केना छियै डकैती केना छियै से रोहन अपने चलि अभी लाइन पर अपने आइ अभी काल्हि अभी परसू अभी हम ने झूठ भए गेलियै रे जखनी जे टका मांगे छौ तुरत दए दै छी ई सम्पत्ति 5 दिन नहि टिकतौ तते खर्चीला तोहर बेटा छौ ककरा खातिर रे एते कंजूस जे बनै छी एते कंजूस कंजूस नहि बनतियै ने भौरे तऽ सम्पत्ति नहि रहितै नहि बुझलियै ककरा खातिर ककरा खातिर एके दिनमे सठे न दही कथी लए बजबो फोन एलै ककर देखी मोबाइल छोड़ि कऽ चलि गेलहुँ चोरी छोड़ा के मोबाइल छै हेलो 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 बाजू ने अहाँके जे कहने छलियै पैसा दियौ पैसा कहाँ देलियै हाँ हमरा चाहिए आईफोन जो कहाँ नहि सुनै छियै हूँ हूँ करू खाली राखै छी जाउ ककर फोन छल ए फोन में तऽ की ने की बजै छलै गो की बाजै छै कहै छै राम खेलन जी हँ तऽ हम तऽ बजलियै तऽ नहि से 10,000 टका दए देलियै भए गेलै 10,000 आओर छै हमरा आईफोन मोबाइल चाही के छलै से आवाज लेडीज के आवाज छलै के वाह छियौ आँय वाह छियौ कारण तऽ कुछ हमरो शंखा लग तोरा हम कहै छौ रामचंद्र सम्पत्ति राय छै भए जेतौ ई पुलिस केस फलना चिलना दुनियादारी सम्पत्ति गेलो हमहूँ खतम छियौ से बात बुझले कहै छी जे बड़े मक्खी चूस ओहिना नहि होइ छै। टका लए लए जाइ छौ दए आबै छौ, ककरो दै छौ। हरदम ओकरे पर लगल रहै दीदी, कोनो बात कोनो बात न, हम कथी लए लगल रह। जुलुम भए गेलै बाबू, जे नहि कहियो देखे चाप से देखऽ लगलियै गाम गाँव। काका जुलुम भए गेलो, बड़का जुलुम, जे कहबो तऽ तोरा के विश्वास नहि करबी। मुँहमे लड्डू ठूसल छौ, कहबी खोलबी कि नहि खोलबी? रंग बिरंग के छौड़ा सब, दाढ़ी वाला, मोछ वाला, जुल्फी वाला, रे धर न छौ कुछो, दौड़ दौड़ आबै छी। मुँह केहन लगै छै चोर बानर सबके। रह ने कुछो बजै लए चाहै छै तऽ तू जाउ की बजतै उ, हम बुझै छियै ने की बजतै। कहबो तऽ विश्वास नहि, तोरा कहै छौ तऽ तोरा आरके लगै छौ हमरे आरके बेइज्जत करै छी। देखी तऽ केना खाना बजै छै रे। तोरा सन पोता नहि छै हमरा, हमरे पोता के सन कए के तोर के सब सम्पत्ति हमर बुढ़ेबी, सब सम्पत्ति। एरो की कहै ले चाहै छी कही न, मक्खी चूस छै बुढ़बा। यो पार्टनर देखियौ की की बजै छै। तोरे कहै छै चौंटले कहै छै हमरा आरके सनक सनक रे के छौड़ा आरके। बुढ़बा तोरे एल छौ कहै ले, तोर धिया पुता बड़का नाम जस करै छ, हैं सोझे ला जाइ छ। हम तऽ एहन छलियै ने जे 4 मुट्ठी जे खेबो करै छलियै पेटमे तऽ लोग बाँसमे नहि जाइ छलियै, अपना खेतमे करै छलियै मल मे पखाना। आ उ जे खेतमे धान रोपै छलियै, खादके जरूरी नहि छलै, तब एतेटा सम्पत्ति बनेलियै। हँ की कहै छी से कह, खोलि कऽ कह, जल्दी कह। हाँ वएह गेलियौ धन सम्पत्ति बचबै लए, बड़का मुँह जस लेने छी ने, गाममे धन दौलत अर्जा लेली आ धिया पुताके दए देली खर्चा करै लए। देखलियौ आइ कहै लेल छलियौ वएह जे राम खेलनके देखलियौ ओतऽ आ लड़कीके साथमे झगड़मे बैठल रहो। डायरेक्ट खोल के कहियो ना की कहू, पूरा पैसा लिया। हां बेरा बेरी कहै छियौ बज, जे बजबिही एके घर बज, चुपचाप बैठ कऽ स्थिर से कहू। की कहबो, जुलुम भए गेलै। हे नीक से जल्द कहि दियौ ने। जुलुममे जुलुम जे कहै छै से भए गेलै। आ कहै छियौ टाका अपना हाथ से देखलियौ गनि के दे, आ ओ भी ने देखलियौ न तऽ फीज उड़ि गेलै। कते टका रहे? थूक लगा लगा कऽ ने थूक सुखि गेलै। 10,000 10,000 से कम नहि। जे अखनी तक हमरा आरके नीक देखनौ छियै कि नहि देखने छियै ओते टका कतऽ से लाभ न रहो, नहि लाभ न रहो, टका हमरा थाहो न रहो, लेकिन 10,000 से ऊपरे जहाँ था भाभी नीचा में कहत रह छियौ ने तोरा। सुनलिही है, कान से सुनलिही तब हमरा हमर तोहर बहू रे रे तोहर बहू तोहर बेटो आ तहू बुढ़बा बड़ खराब रे, बड़ खराब। चलू चलू सम्हारि लिअ। अरे कहै छलियै अपनो कहै की करे जे फन कहै छी से ओकरो से कुछ बुझह दे न हमरा। अरे हम तऽ आँखि से देखलियै, बुझले गप छै। हम जे तखन से चुप छौ से एहिमे कारण छै ने। तोरा आर के अखनियो विश्वास नहि। मोबाइल में तेरी भाला के बोतल जे हड़बड़ायल फुरै छै। मोबाइल में गप सुननाइ, उ छोड़ा से के बात, हम तीनों चीज मिला रहल छी ना। मिलबै के रभी हाथ से चिड़िया निकलि जेतौ। राम खेलन छै रे, रे राम खेलना या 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 आ तऽ या एकदम। बाप रे अनहेर कए देलकै। कथी भेल? बैठ बैठ न कहै छी, मोबाइल ककर छी? ये तो बैठ न घुसै के कह। मोबाइल हम घर में बैठ न। मोबाइल तऽ हमर छै। हां तऽ बैठ। हां हमरे छी। बैठ न कहै छियौ। ई तोरा ल केना के एलौ? हां केना के एलै से हम बुझै छी, तू बैठ न। एठिना मोबाइल छोड़ि देलही आ कहै छी केना के एलौ? ने बिसरि गेल हम तोरा ई बात कहलियौ। देखी केना केना बोतल अंगना से उड़िया उड़िया आबै छै सबटा, कोइ देखै वाला नहि। हम कहलियौ तू जे काल्हि 10,000 टका लेलही तू अपन माय से तऽ की केलही? 10,000 लेलियै कि 15,000? 15,000 लए लेलही तऽ केलही की? कहलियौ ने हमर साथी के माय बेमार छै। ठीक छै, तोहर साथी के माय बेमार छौ। गाड़ी पर मोटरसाइकिल पर तोरा के बैठल लो पछाड़ी में? फिर देखी जा बात जा मन है जो सएह नहि बात छै, हम कह दै छियौ बाबू। एते बात पूछी जे दादा के देखलही तू जे तोरा रास्ता इशारा देलियै। हेर गेलो, अरे राम खेलन, अरे राम खेलन रुक, तऽ तू के मानै छी? एकदम फुकलो छी गाड़ी के चल जाइ छी। बाबू कह तऽ एना करबी, हमरा जम राजा पकड़ि के लए के चलि जाइत रहतै ने ऊपर, आ तैयो हमर दादा के देतै रे राम खेलन सुनि ले तब जायत, ओतै से हम चलि जेबै डायरेक्ट। अच्छा ठीक छै, अखनी तोरा मोबाइल में फोन एलो, तोरा मोबाइल में हमरा आइ मोबाइल लेडीज बाजि रहल छै, कहै छै राम खेलन जी हम चुप छी, हम सुनि रहल छी। के हमर पार्टनर के बहिन छै ने हॉस्पिटल में, जब चलि एलियै ने तब फोन केना बजै की छै से पहिने सुन तू। कहै छी उ दुनू छोड़ा आयल रहे, दुईटा दुनू छोड़ा आयल रहे, उ से तोरा कतो पैसा दे देख गेलो आ ओ फोन में कहै छै जे रामखेलन जी हमरा 20-10 हजार और ल आइ फोन मोबाइल लेबै, तऽ ओकरे बेमारी भेल छलै। आ लो या कर लो फोन लेतै, वएह गप तऽ हम कहै छी। हां सर कोई के कहैत हेतै। चुप, मुंह बंद कर, मुंह बंद कर, ना मारही नै, मुंह बंद कर, तू खराब छै बुझै, मुंह बंद न कर, उठ उठ, मारबै नै तऽ तोरा जकाँ सन कए देबै। मोबाइल राख, उठ मोबाइल राख ना, हट ना रे तू, तोरा दुलारू छौ, हमरा लग नहीं चलती। कहैत के तऽ हारि गेल, कहैत के तकरा तो हां फेर एक दिन से कोनो काम करभी एहन गलती हट ना तू, तोहर नहीं नजर से हट ना, हम सही करना से हम सही कह लेबै। और बिगड़बे करते की करबी की नहीं से बन हट ना रे, हमहू बन मार खाना छियै बाप से। नहीं बाबू आगो रही तो हम ही रहिए गो। चल ई की चाहिए, ई की छियै, एकरा खोल निकाल ना, नहीं रहते संपत्ति हमर बर्बाद भए गेलै। हां गाड़ी निकाल, गाड़ियो निकाल, सब चीज खोलबै छी, गाड़ी निकाल ना, गाड़ी निकाल नहीं पिनते सब चीज खोलबै छी से कर पहिले गंजी खोल, गंजी खोल बिही लगे जी बाबू को, गंजी खोल ना, मोबाइल ला, मोबाइल मोबाइल ला, मोबाइल ला ना, कुर कुट उठा देबै ला ना, कहै छै दे दे ना मोबाइल रे, दसना कहै छै जब बड़ा एकदम मक्खी चूस छै त ई हेतै कि चुर्री चुर्री। हम कहै छी सुन सुन कहै छी पहिले कही भाई करना सुन नहीं नहीं जेबो करना नहीं कहना जेतै कत जा न दे, एके लाठी में चल जेतै भाग नहीं तू। हमर गप सुन ले, कही एकटा बेटा छै। हां छै त जब मर गेलै त मर गेलै, सुनी ना संपत्ति रहना चाही छै खराब। हां बुझली, एकटा बेटा छै, एते संपत्ति रहिए जब कुछो कए ले त के भोगतो? हे रो लोजे खेतै त एहन धिया पुता के नहीं रहे देबै। त ठीक छै, ओकरा नीचे न पूछबै ना कोन लड़की छियै, पढ़ल लिखल छै कि नै छै, ओहन ढंग हेतै त बियाहे कए देबै। ई बेच ले कते में बिकतै, दुओ तीनो से देतै अपने देबै। जो बेच ले, हां जो छोड़ दे साला सब न त खा के घर में जो न आराम करना, आए देह नै चमड़ी तोड़ देबौ, देह नै गेलै कोन जो न दलान में, दलान में संपत्ति का नाश करे वाला सब। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तब यहाँ का नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तो अनिवार्य में कए देब। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।